नमस्कार, हम खुशबू चौधरी और अखन ठाढ़ छी हम दरभंगा एयरपोर्ट पर। ई एहन ऐतिहासिक आब भऽ गेल हन जे जकर इंतजार वर्षोसँ मिथिलावासीके छल और आइ वर्षोके बाद जे छै ई एयरपोर्ट शुरू भऽ गेल हन। हालाँकि बहुत पहिले बन्द भऽ गेल छलै, तऽ बन्द भेलाके सङ्गे सङ्गे मिथिलावासीके उम्मीदो जे छै से कतहु ने कतहु खत्म भऽ गेल रहै, लेकिन एकटा उम्मीदके आस फेरसँ जागलै हन। एयरपोर्ट फेरसँ शुरू भऽ गेल हन आओर एतऽ जे छै यात्री सबके आवागमन जे छै से शुरू भऽ गेल हन आओर किछु एतऽसँ लैंडिंग हैत, किछु टेक ऑफ हैत। आओर एहिमे हम सबसँ पहिले एहन गोटासँ अहाँ सबके भेँट करायब जे पहिल यात्री छथिन, पहिल टिकट भेटलनि हन आओर पहिल सीट छनि। तऽ चलू हिनकासँ भेँट कयल जाय, हिनकासँ बात करबनि आ हिनकर अनुभव जानबनि। की नाम छी अहाँके? अजय झा। अजय झा। अच्छा, हम एतऽ सुनलहुँ जे अहाँ सब पहिल एहन यात्री छी जे पहिल सीट, पहिल टिकट अहाँके भेटल हन, तऽ केहन अहाँके अनुभव अछि से कनि कहू। देखू, हम तऽ एन आर आई छी, हम सेंट्रल एंड साउथ अमेरिकामे रहै छी, लेकिन सिर्फ एतेक एक्साइटमेंट छलै जे जखने पता चलल जे बुकिंग ओपन भेलैए तऽ ई सीट हमरा पास जे से फर्स्ट नंबर सीट सेहो हमरे लगैए। हिनकर सीट देखियौ, हिनकर टिकट देखियौ, हिनकर सीट देखियौ। ई एक्साइटमेंट कनिक धूमिल भेल एखन जहन लाइनमे लागऽ पड़ल एतऽ ई रोड पर, लेकिन चलू ठीक छै। और एक्साइटमेंट धूमिल भऽ गेलनि, कारण की कहै छै, एतऽ ने स्वागतके लेल, यात्रीके स्वागतके लेल कोनो व्यवस्था जे छै से नहि कयल गेल छै। तऽ कारण एना हेबाक नहि चाही रहए, कनि व्यवस्था होइतै तऽ कनि यात्रीके उत्साह आओर बढ़ि जैते रहए। हालाँकि आओर हिनकासँ हम बात करबनि। अच्छा सर, अहाँके एहि दिनके लेल कते कते कालसँ इन्तजार छल? सालोसँ इन्तजार छलै, उम्मीद नहि छलै जे शायद अपना जीवन कालमे देख सकब, लेकिन अभी भेलै तऽ अहाँ अन्दाजा लगा लिअ, सिर्फ एहि फ्लाइटके पकड़ल हम बाहरसँ एतऽ एलहुँ हेँ। आओर उम्मीद की यऽ आगे? आगाँ उम्मीद अइ जे एतऽसँ ई अन्तर्राष्ट्रीय फ्लाइट सेहो शुरू होइ। माँ मैथिलीके ई सेंटर छै, माँ मैथिलीके ई जगह छै, तऽ जे देश विदेशमे जतेक लोक मिथिला आबऽ चाहै छथि तिनका लए एकटा ई विशेष स्थान हेतै जी। तिनका लेल ई विशेष स्थान हेतै, विशेष एयरपोर्ट हेतै जी। अच्छा सर, एकटा बात, पटना एयरपोर्टके, पटनामे एयरपोर्ट छेबे करै, लेकिन दरभंगा एयरपोर्ट एलाके बाद जे छै से कहीं ना कहीं ओतुका जे 60% जे छै से कंजक्शन जे कमी भऽ जेतै लोकके। देखियौ, कंजेशनसँ बेसी जे पटना उतरलाके बाद जे गांधी सेतुके जे अनुभव छलै पूरा मिथिलावासीके या इम्हरके लोकके, ओ बहुत खराब अनुभव होइ छलै। 4 घंटा 5 घंटा ओतऽ जाममे रुकऽ पड़ै छलै, तऽ ओहि सबसँ आब निजात भेटतै। आब हमसब सीधा अपना घर आयब, तऽ सबसँ बड़का खुशी तऽ एही बातक अइ। ओहि सबसँ निजात भेटतै आ सीधा अपना घर एथिन। चलू हिनकासँ बात कयल। की नाम छै सर अहाँके? हमर नाम मणिकांत झा अइ। अच्छा, अहाँ कते दिनसँ एहि एयरपोर्टके उम्मीद छल, आस छल? जहियासँ अकील भेल छलै। जहियासँ अकील भेल छलनि तहियासँ हिनका ई उम्मीद छलनि, एयरपोर्टसँ जुड़ल छलनि। आइ केहन खुशी भऽ रहल यऽ अन्दरसँ? कोनो दिनसँ बढ़िआँ नीक लागि रहल अइ आइ, आओर मिथिलाके ई बहुत बड़का आइ जे छै से ऐतिहासिक दिन छै आजुक लेल। आओर जहन एतऽ सभटा संसाधन उपलब्ध छलैए तकरा बादो हवाई जहाज नहि उड़ि पाबि रहल छलै, तऽ ई दुर्भाग्य छलैए। ओ दुर्भाग्य आइ सौभाग्यमे जे छै से परिवर्तित भऽ गेलैए, आओर आइ मिथिलावासीके लेल ऐतिहासिक दिन अइ। एतऽसँ कते आओर अपेक्षा अछि एहि एयरपोर्टसँ? एतऽसँ ई एखन नेशनल भेल हँ, आगाँ इंटरनेशनल भऽ जाय, ताहिसँ आगाँ तऽ भए नहि सकै छै किछु, तऽ जे मैक्सिमम भऽ सकै छै से अपेक्षा अइ। अहाँ एलहुँ तऽ अहाँके देख कऽ केहन लागल से खुशी हम कनि जानय चाहब। बहुत दिनसँ देखैत रहलियै, बच्चेसँ एतऽ देखैत रहलियै एकरा, आओर चूँकि हम एहिठामसँ जुड़ल लोक छी, एहिठामक हम आकाशवाणीके संवाददाता छी, हम एहिठाम जे छै से चुनाव आयोगके आइकॉन छी, साहित्यिक गतिविधिसँ रहलहुँ हेँ तऽ जुड़ल रहलहुँ हेँ, तऽ एकरा देखैत रहलियै बराबर, बीच बीचमे जेना जेना प्रोग्रेस होइत रहलै तहू सबसँ जानकारी लैत रहलियै, तेँ नीके लागि रहल हँ, खूब बढ़िआँ लागि रहल। अकील भेल तहिएसँ हिनका एकर आस छलनि। आ कनि स्त्रीगण सब छथिन, हिनको सबसँ बात करबनि। अहाँ की नाम छी? हमर नाम नेहा। तऽ अहाँके केहन अनुभव भऽ रहल यऽ? बहुत खुशी भऽ रहल है। बहुत दिनसँ इंतजार करै छलहुँ कि दरभंगासँ यातायात शुरू होइ, आओर बहुत सुविधा भऽ रहल छै यात्री सब लए, ई सोचि कऽ बहुत खुशी भऽ रहल है। कतऽ अखन दिल्ली जा रहल छी? हँ, दिल्ली जा रहल छी। दिल्ली जा रहल छी। अहाँ कहिया टिकट करेने छली? टिकट हम अक्टूबरमे करेलहुँ, 25 तारीखके। अच्छा, टिकटके जे पाइ पाइके जे छै, प्राइस जे छै से ताहिके लऽ कऽ की कहबै अहाँ? ठीक छै, प्राइस ज्यादा नहि छै, एखन तऽ शुरुए भेलैए, प्राइस ठीक छै। आगू चाहबै जे कंटिन्यू रहै एयरपोर्ट? हँ, बिल्कुल बिल्कुल। बिल्कुल। हँ, अहाँ की नाम छी चाची? हमर नीलम झा नाम छै। अहाँके केहन खुशी भऽ रहल? बहुत खुशी लागि रहल अइ जहियासँ सुनलहुँ जे दरभंगामे एयरपोर्ट छै, हमर ई सासुर भेल। अच्छा, ई सासुर? हँ, बहुत खुशी भेल, बहुत नीक लागल। कलकत्तामे रहूँ, दमदम हवाई अड्डा सुनै छलहुँ हेँ, आ दरभंगा एलहुँ तऽ ओतऽ सुनलहुँ, लेकिन ई होइ छलै जे कहियासँ उड़ान भरत, तकर इन्तजार छलै, से इन्तजार आइ पूरा भेल। तऽ हिनकर खुशी देख कऽ अहाँ, हिनकर चेहरा पर मुस्कान देख कऽ अहाँ सोचि सकै छियै जे कते खुश छथिन आइ एयरपोर्ट एलासँ। आ खाली एकटा चीज जे छै से कनि मिसिंग छै, अगर एतऽ यात्रीके लेल कनि सुविधा आओर होइते रहए, कनि व्यवस्था रहितै, कनि स्वागतके लेल जे ओ साज सजावट होइतै तऽ यात्रीके उत्सुकता आओर निखरि कऽ सामने अइते रहए। कैमरा सहयोगी राजीव चौधरीके संग खुशबू चौधरी, मिथिला मिरर।